हम बनबै छी आलू पत्ता कोबीके सब्जी। तऽ एहि कोबीके की करब, एहिमे उपरका जते अहाँके छै छिलका ऊपरसँ खराबवला पत्ता हरियर हरियरवला से हटा देबै आ तखन एहि कोबीके काटि लेब। आब एकरा मेही मेही काटि लेब, काटि कऽ राखि दै छियै, तहन धो लेबै, ओहिके बाद बनबऽ जाइ छियै। आब एहिमे हम तेल दै छियै, पचफोरन, हींग, तेजपात। आब ई जरि गेलै फोरन, आब कोबीके धऽ दै छियै एहिमे। आब एकरा मिला दै छियै। आब एखन थोड़े देर भुजा देबै। आब एकरा झाँपि दियौ। आब एकरा देखै छियै, कोबी भुजा गेल। आब एहिमे आलू दै छियै। आलू धो कऽ रखने छलियै, काटि कऽ धऽ देलियै सबटा आलूके। एहिमे टमाटर काटि कऽ रखने छलियै, से धऽ देलियै। आब एहिमे दै छियै हरैद, नून आ एहिमे पानि दऽ देबै आधा गिलास अंदाज। आब एकरा मिला देबै आ झाँपि देबै। आब एकरा देखै छी, ई आब सिद्ध भऽ गेल छै आलू। आब एहिमे दै छी धनी, मिरचाइ। आब एकरा बढ़िआँसँ मिला देबै। आब एहिमे दै छियै धनी पात। आब एकरा मिला देबै आ मसाला भुजा देबै। आब गरम मसाला धऽ दै छियै। आब एहिमे पानि दै छियै, धऽ देबै अंजादेसँ पानि। आब पानि धऽ देलियै आ मिला देलियै। जते अपन रस रखबाके हैत, ओहि हिसाबसँ पानि धऽ देबै। आब एकरा झाँपि दै छियै। आब ई बनि कऽ तैयार भऽ गेल सब्जी। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।